नमस्कार सब गोटाके। अंतु डाँडा आयल छी हमसब घुरै लए, जतऽ सूर्य उदय होइ छै, इलाममे छी। तऽ तहिना बहुत तरहसँ हमर मित्र सब आओर छोट भाय सब आयल छै। सबके अहाँ सबके बीचमे हम इंट्रोडक्शन करै लए जा रहल छी आओर देखा रहल छी किछु दृश्य। देखियौ, तहिना देखै छी, ई कोन सेमेस्टरके भाय छी? थर्ड सेमेस्टर। थर्ड सेमेस्टरके। तहिना हमर क्लासके टॉपर, हमर दोस्त जान प्राण। तहिना एतौ एकटा जान प्राण टकला दोस्त हमर, देखियौ, पंचदेव दोस्त देखियौ। तकर बाद हैया दाढ़ीवला छोड़ा दोस्त हमर, आओर लगायत सुरेश, जकरा हमसब भुटैक सुरेश कहै छी। तहिना एतऽ देखियौ राजबीन, आओर लऽ कऽ जा रहल छी हमर भाय भाइजान सुदीप यादव, जे नेपाल पुलिस स्कूलमे पढ़ै छै। आ तहिना बहुत तरहसँ तऽ मित्र सब छथि। ई फलनामा कथी नाम छियौ रे? अमरेंद्र दोस्त। आओर लगायत ओतऽ जे एकटा बैठल छियै, ओकर मुँहमे ब्रेक तरेक नहि यऽ, ओकर शायद तार एकटा छूटल यऽ। आ भगवान करे कहुना के ठीक भए जाय, तऽ आदमी कने नीके छै, कने कने गड़बड़ा छै। तहिना एतऽ एकटा देख रहल छै ओ चौड़ा, कथी नाम छियौ रे? रणधीर। निकेश भैया हमर कहाँ छै? निकेश भैया, तऽ नमस्कार भैया, केना समाचार? बढ़िया? चल ठीक छै। गाइस, I love you बहुत। सम्पूर्ण पवन दोस्त कहाँ छै? बहुत बहुत धन्यवाद सब गोटाके। अहाँ सबके बीचमे घुमलो और कुछ पल बितेलो, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद सम्पूर्ण मित्र सब और लगायत। अगला आदमी बोलेगा तब तो बोलेंगे। तऽ चलो ठीक है। देखियौ, हमसब आयल छी अंतु, कतऽ छै? अंतु डाडा इलाम, जतऽ सूर्य उदय होइ छै। तऽ चलू guys, bye, take care, love you. आ ई वीडियो देखनिहार सम्पूर्ण के लव you, by.